मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष कथा यात्रामे उपस्थित भेल छी। आजुक जे ई कथा यात्रा छै श्रोतागण, एहि कथा यात्राके जे सूत्रधार छथि ओ अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी छथि। श्री राजकमल चौधरी जीके रचना अखन निरन्तर अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी आ अहाँ सबके पसिन पड़ैए। अहाँ सब अपन उद्गार प्रतिक्रियासँ हमरा अवगत करबै छी श्रोतागण, नीक लगैए। तऽ बेस, लेल जाउ आजुक रचना। आजुक जे हिनकर रचना छनि, एहि रचनाके शीर्षक छियै बाबू साहेबक टीक। बाबू साहेबक टीक। टीक जे होइ छै, जे पाछूमे एहि एहि साइड अपना सबके होइ छै टीक, तऽ वएह एहि रचनाके शीर्षक छै बाबू साहेबक टीक। तऽ लेल जाउ आजुक ई रचना। जखन जमींदारी छिना गेलै आ गौआँ सब गामक पुश्तैनी जमींदार, नाम नहि कहब, नाम कहब तहन तऽ मारि भए जायत, तैं लए कऽ कहि रहल छी जे नाम छुपले छै, ओ पुश्तैनी जमींदारके कनखी मारि मारि खिसियाबऽ लगलनि तऽ ओ प्रान्तक राजधानीमे एकटा फर्स्ट क्लास मकान कीन लेलनि। जमींदारी छिना गेल छलनि, गाँवमे लोक कचकचबै छलनि तऽ अपन ओहिठमा जाकऽ प्रान्तमे गाम स्टेटके जे जे राजधानी छलै ओहिठमा जाकऽ अपन जे छै से एकटा मकान खरीद लेलनि। मोने मोन विचारलनि जे नित्य गंगा स्नान करब, नित्य पूजा पाठ करब, नित्य धर्म चर्चा करब, जमींदारी गेल से नीके भेल। मुदा प्रथमे गासे मक्षिका पाते, मुदा प्रथमे ग्रासे मक्षिका पात, गंगा स्नान कऽ के घुरल अबै छला कि अनचोकेमे अस्पतालक नर्ससँ ठोकर लागि गेलनि, धकिया गेला। ओ ढील ढाल बड़ी लम्बा चोंगा पहिरने छल, हँ, जकर खुजल गलासँ ओकर उगल उगल छाती हुलकी मारै छलै। सीढ़ी पर चढ़ैत बाबू साहेबके मिस वर्मा बड़की टाटा कजरायल आँखिसँ देखलनि आ बिहुँसि कऽ हँसि देलनि, बिहुँसि कऽ हँसि देलनि। बाबू साहेब कने लजा गेला, बाबू साहेब कने लजा गेला आ खिसिया उठला, आरो तेजीसँ सीढ़ी पर चढ़ऽ लगला। मुदा सिमटीक चिक्कन सीढ़ी पर खड़ाम पिछड़ि गेलनि आ ओ मिस वर्मा पर लकड़ीक बड़का ढेंग जकाँ खसि पड़ला। मुदा ओ मिस वर्मा पर लकड़ीक बड़का ढेंग जकाँ खसि पड़ला। जामे मिस वर्मा सम्हरा ताबे बाबू साहेब ओकरा ऊपर चल एलथिन। वर्माक लम्बा चोंगा ऊपर उठि गेलैक आ ओकर नांगट मोट मोट टांग एम्हर ओम्हर छिड़िया गेलैक आ बाबू साहेब बेचारे जे छै से हुनका ऊपरमे पड़ल रहि गेला। जखन बाबू साहेब उठऽके चेष्टा केलनि तऽ वर्मा कुहरऽ लागल, बेचारी मिस वर्मा जे छल से कुहरऽ लागल। बाबू साहब हफैत कहलथिन, माफ कीजिएगा, गलती हो गई, अब ऐसा नहीं होगा, क्या करें। वर्मा अपन लबादा ठीक करैत 2 मिनट धरि हँसैत रहल, फेर बिहँसैत बाजल, खड़ाउं क्यों पहनते हैं पंडीजी, आ खट-खट सीढ़ीसँ नीचा उतरि गेल मिस वर्मा। बाबू साहेबके अपन दिवंगता पत्नी मोन पड़ि अयलनि। काठक मशीन, कनियो जीवनक कतहु लेसे नहि छलै। एहि एहि मशीन संगे बाबू साहेब अपन जीवनक जाड़ बरसात गर्मी काटि देने छलाह। कहू तऽ बाबू साहेबके लगले वर्मासँ दोस्ती भऽ गेलनि बेचारेके। वर्मा बाबू साहेबक ओहिठाम साँझक बाद चल अबैत छली, खाइत पियैत छली, सिनेमा जाइत छली, बाजारमे कपड़ा सब कीनैत छली। मुदा बाबू साहेब जँ अनचोकमे ओकर कहियो हाथ पकड़ि लै छलथिन तऽ ओ डाँटि दैत छलनि, है क्या करता है जी। वर्माक धुरकीसँ ओ तेना ने डरा जाइत छलाह जे बनारसी पानवला जे बनारसी पानवलाके ओतऽ खायल भाङक गोली 1.5 गजक महाब्राह्मणी शिखा आ अधपक्कू दाढ़ी दाढ़िएमे नुकायल रहि जाइत छल। मुदा अधवयसू बाबू साहेबके वर्मासँ मोने मोन प्रेम भऽ गेलनि। पत्नीक देहान्तक बाद बाबू साहेब अपनाके जमींदारीक कुचक्र मे 20 बरखसँ बझौने छलाह। मुदा आब तऽ जमींदारी छल नहि, खाली वर्मेटा छली, मिस वर्मा। सुतैत उठैत जखन हुनका मतलब किछु सोचैत तऽ मिस वर्मा, मिस वर्मा। ओना तऽ अपन नाममे जहिया ओना तऽ अपना गाममे जहिया खगता होइत छलनि, बाबू साहेब ककरो पठा कऽ खबसटोलीसँ ककरो मँगा लैत छलाह। ओ छौड़ी सभ जे डेरायल बकरी सन रहैत छल, किछु बजितो धरि नहि छल, मुदा ई वर्मा तऽ बड्ड तेज छल। शहरक खलायल वर्मा बड्ड तेज छल। बाबू साहेब एहि पिण्डश्याम मौगीसँ डराइत छलाह। कहियो कहियो कएक कएक हफ्ता बाबू साहेबक कोठी पर नहि आबए आ पुछला पर कहनि, अरे पंडित तुम नहीं समझोगे मैं क्यों नहीं आई। क्यों मुझे अकल नहीं है क्या? बाबू साहेब पुछलथिन। पुछथिन जे क्यों क्यों मुझे अकल नहीं है? नहीं पंडित, तुम पुराने बुद्धू हो, सिर पर चीनी जादूगरों की तरह टीक रखने से अकल थोड़े आ जाता है। वो हंसे लगा आ बाबू साहब टीका गिरा खोल के नाचे लगा। एक दिन जखन बाबू साहेबक डाँड़मे रुपैआ छलनि, ओ बनारसी पानवलाके बर्फीमे हफीम मिलाके बहुत रास भांग दऽ देने छलनि आ वर्मा बहुत प्रसन्न छली। बाबू साहेब वर्माके अपना लग घिचैत पुछलथिन, प्रियतमे तुम मुझसे बियाह करोगी? प्रियतमे, ओ पुछलथिन बाबू साहेब जे प्रियतमे तुम मुझसे बियाह करोगी? एकाएक वर्मा हुनका लगसँ हटि गेली आ कुर्सी पर बैसके डाँड़ मोड़ऽ लगली। फेर ओ अपन कारी कारी आँखि ऊपर उठौलक आ बाजल, मैं तुम्हारे जैसे भोदू पंडित से बियाह क्यों करूँ, नहीं कर सकती, तू तो भोदू हो। बाबू साहबके बुझि पड़लनि जेना गायत्रीके सबटा मंत्र जरि रहल हो। बाबू साहेबके बुझि पड़लनि जेना गायत्रीके सबटा मंत्र जरि रहल हो। किएक जरि रहल? वर्मा उठली आ अपन दुनू बाँहि बाबू साहेबक गर्दनिमे पहिराबैत बाजल, तुम दाढ़ी मूछ बनवा लो, तुम दाढ़ी मूछ बनवा लो, कटवा लो, ये लंबी टीक जो है उसको भी साफ करा लो, पंजाब टेलरिंग में सूट सिलवा कर पहना करो, तब मैं तुम्हारे बारे में कुछ सोच सकती हूँ। मिस वर्मा कहलकै जे ये सब अगर कर लोगे तब तुम्हारे बारे में मैं कुछ सोच सकती हूँ। बाबू साहब विचारलनि जे हमर परपितामह गायके खुरोसँ चाकर टीक रखै छलाह, पितामह 3 गज लम्बा टीक रखै छलाह, बाबूजीके परोपट्टा भरिमे नाम छलनि। हम शिखाविहीन कथमपि नहि भऽ सकै छी, हम ब्राह्मण छी। हँ, हमरे ही वंशमे याज्ञवल्क्य, कपिल, पतंजलि, गौतम भेल छलाह। स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह, स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह आदि आदि मनमे विचार आबऽ लगलनि। बाबू साहबक टीकमे अंगोर धधकऽ लगलनि। गंभीर भऽ कऽ बजला, मैंने कभी तुम्हारे क्रिस्तान धर्म का मजाक नहीं उड़ाया, तुम मेरे धर्म का क्यों मजाक उड़ाती हो वर्मा? ए मैडम, मैंने तुम्हारे क्रिस्तान धर्म का कभी मजाक नहीं उड़ाया, तुम क्यों उड़ाती हो मेरे इस धर्म, मेरे अपने सनातन धर्म का मजाक? वर्मा बाबू साहबक टीकसँ खेलायब छोड़ि देलक, बाजल, यूं ही। बाबू साहब लगातार 3 गिरह दऽ कऽ टीक बन्हलनि आ बजला, तुम जानती हो मैं तुमसे शादी कर लूंगा, मैं तुमसे शादी कर लूंगा, तब तुमको इस तरह डॉक्टरों की गालियां नहीं सहनी पड़ेगी, तुम मेरे घर में रानी बनकर रहोगी, हुक्म चलाओगी। हाँ, हमारे यहाँ 18 भैंसे हैं, हमारे यहाँ 18 भैंसे हैं। मिस वर्मा बाजल, मैं 19वीं भैंस नहीं बनना चाहती। मिस वर्मा खिसिया कऽ हँसि देलक। बाबू साहेब बड़ी काल धरि गहिंकी नजरिसँ मिस वर्माक शरीरक उतार चढ़ावके, ओकर गदरायल यौवनके निहारैत रहला आ रस लैत रहला। वर्मा गामक लजकोटर छोड़ी नहि छल। वर्मा, मिस वर्मा गामक लजकोटर छोड़ी नहि छल। ओ छली महादारुण नगर कन्या। एहि 25-26 वयसमे ओ अपन शरीरक चुस्ती आ चंचलताके बचा के रखने छल आ शरीरमे सटल कपड़ामे सँ एकदम युवती सन लगैत छल। 18सँ कम वर्षक ओ लगैत छल मिस वर्मा। बाबू साहेब तऽ ओकर एक एक अदा पर शहीद भऽ रहल छलाह बेचारे। बाबू साहेब हुनका मिस वर्माके हर एक अदा पर शहीद होबऽ लगला। हँ, आ एकदम ओ ब्लाइंड सपोर्टर जे कहि सकै छियै, ओ ब्लाइंड सपोर्टर बनि गेला। विचित्र स्थिति छल। बाबू साहेब दरभंगा घाट पर स्नान कऽ के घुरैत काल काली मंदिरमे खाली इएह टा प्रार्थना करैत छलाह, हे भगवती वर्मा देवी, हमरासँ बियाह कऽ लैत। आ भगवती अपन भक्तक एहि प्रार्थना पर बिहुँसि कऽ हँसि दैत छलीह। भगवती एहि भक्तक एहि प्रार्थना पर बिहुँसि कऽ हँसि दैत छलीह। साँझके जखन अपन कोठीके बरंडा पर बैसल दू चारि खुशामद केनिहार व्यक्ति सबके सँ घेरल बाबू साहेब गाजाके चिलम चढ़बैत छलाह तऽ हुनका धुआँके अमारमे बिहुँसैत वर्मा देवी देखा पड़ैत छलनि। बेसी काल मेडिकल कॉलेजक छात्र सभ पीयर आ लाल धोती पहिरने, चन्दन त्रिपुण्ड केने, नवका पंप जूता पर पूरा पैतावा लगौने, लगातार पानक पीक ठुकरैत वर्माक खोजमे घुमैत बाबू साहेबकेँ देख-देख कऽ हँसैत छलनि। मुदा बाबू साहेब छलाह अपना धुनिक पक्का। बिल्कुल अपना धुनिक पक्का। यानी कहि सकै छियै जे मिस वर्मासँ हुनका बाबू साहेबके खूब प्रेम भऽ गेल छलनि। आब ओ एकतरफा छलै कि दूतरफा से नहि कहि सकै छी, लेकिन प्रेममे ओ पागल भऽ गेल छलाह। एक दिन बहुत सजि धजि कऽ वर्मा अयली। आबि कऽ बाबू साहेबक चिक्कन धोती धोधि पर लुढ़कि गेली आ बाजली, तुम गाजा क्यों पीते हो? ए पंडित, तुम गाजा क्यों पीते हो? आज शराब मंगवाओ। टहलू दौड़ल आ बाबू साहेबक एक्के इशारा पर अंग्रेजी शराबक दूटा बोतल आबि गेल। वर्मा आरामसँ टेबुल पर बैसि कऽ पीबऽ लागल। एक दू गिलास बाबू साहेब सेहो चढ़ौलनि। शराबक निशामे बुत्त बाबू साहेब वर्माकेँ अपना भुल्ल केशसँ भरल छातीमे सटा लेलनि। भुल्ल केशसँ भरल अपना छातीमे सटा लेलनि। वर्मा बाजल, मैं तुमसे शादी कर लूँगी। मिस वर्मो पी लेने छल, ताहि लए कहलकै, मैं तुमसे शादी कर लूँगी। बाबू साहेब छड़पि उठला आर कहलखिन, सच प्रियतमे, सच बोल रही हो? वर्माक मोटका ठोर कनि बिहीस दैत खुजलैक आ ओकर साफ मजबूत दाँत एक एक क्षण लए चमकलै, हाँ, मैं तुमसे शादी कर लूँगी। बाबू साहेब अलमारी खोलि के अपन हारमोनिया बाहर केलनि आ फाटल सुरे गाबऽ लगला, सरोता कहाँ भूल गई प्यारे ननदोइया, सरोता कहाँ भूल गई प्यारी ननदोइया, सरोता कहाँ भूल गई। वर्मा बाजली, तुम यह टीक कटवा लो आ नए फैशन में रहो। बाबू साहब कहलनि, कल ही मैं कटवा लूंगा, तुम्हारे हर एक अदा पर मैं शहीद हो गया, मैं कल ही अपना ये सारा टीक कटवा लूंगा, मैं अपना मूछ कटवा लूंगा, दाढ़ी कटवा लूंगा, सब कुछ कटवा लूंगा। वर्मा नाचऽ लागल। ओकर फ्राक जाँघोसँ ऊपर उठि गेलै। जखन ओ नाचऽ लागै तऽ ओकर फ्राक जे छलै से जाँघोसँ ऊपर उठि जाय आ ब्लाउजक बटन सब टूटऽ लगलैक। ओ बाबू साहबके धक्का दैत कहलनि, तुम में हिम्मते नहीं है, तुमसे नहीं होगा, तुम में हिम्मत ही नहीं है, तुमसे नहीं होगा। बाबू साहबक दिमागसँ धर्म भागि गेलनि, संस्कार समाप्त भऽ गेलनि। ओ वर्माके संगे नचैत बजला, तुम देख लेना, तुम जरूर देख लेना। दोसरे दिन ओ अपन टीक साफ करा लेलनि, सैलूनमे नव ढंगसँ केश छँटबौलनि, सैम्पन ड्रेसवला दोकानसँ नवका सूटक मुँह देखलनि तऽ अपनहुके ओ नहि चिन्ह सकलाह। बाबू साहब मरि गेल छलाह आ सामने सर्कसक एकटा बुढ़बा जोकर ठाढ़ छल। बाबू साहेब मरि गेल छलाह आ सामने सर्कसक एकटा बुढ़वा जोकर ठाढ़ छल। वर्मा बाबू साहेबसँ बियाह केलक कि नहि से तऽ हमरा नहि बुझल यऽ। वर्मा बाबू साहेबसँ बियाह केलक कि नहि से तऽ हमरा नहि बुझल अछि। खाली एतबे टा बुझल अछि जे बाबू साहेब कहियो काल अपना कटलाहा टी अपन कटलाहा टीक घाट पर गंगा घाट पर तकैत देखा पड़ैत छथि। तऽ बेस श्रोतागण, आजुक ई रचना जे छल से एकटा अपना समाज पर जे छै से जनतब देने छी जे श्री राजकमल चौधरी कालजयी रचनाकार छलाह आ अपना समाजमे कोनो तरहके विद्रूपता रहै छलै तऽ ओहिपर मे ओ कलम चलबै छलखिन। ई साहस हिनके टामे छलनि। तऽ ई रचना आइ अहाँ सबक समक्ष रखलहुँ हँ। रचना केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनल पर सब्सक्राइब नहि केने छियै तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ ली। जनतब देने छी जे हम अपना एहि चैनलके एस्टैब्लिशमेंट मातृभाषा मैथिलीके उत्थानक लेल केने छी आ एहिपर साहित्यक, मैथिली साहित्यक लगभग सभ विधा जे छै से हम अहाँ सभक समक्ष परोसि रहल छी। आ दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।